नमस्कार प्रणाम, हम सूरज सिंह स्वागत करै छी अहाँ सबके फेरसँ नया वीडियोमे। जेनाकि हमर हमेशासँ प्रयास रहै कि अहाँ सबके बीच किछु ने किछु नया लऽ कऽ आबी, तऽ अखन हम खाजेडीमे छी और जेनाकि अहाँ सब हमरा पेज पर देखने हेबै और देखियौ हमरा साथे चंदन जी है। हमरा पेज पर देखने हेबै कि हाले फिलहालमे एगो वीडियो बहुत वायरल चलि रहल छै कि अपना मिथिलामे आब फिल्म सबके शूटिंग, गानाके शूटिंग, वीडियोके शूटिंग भऽ रहल छै। तऽ राजनगरवला शूटिंग अहाँ सबके देखौने रही कि राज पैलेसमे हिन्दी गानाके शूटिंग भेल रहै। यदि अहाँ सब नहि देखने छी तऽ जाकऽ जरूर देखू ओहोके। और अखन हमरा सब खाजेडीमे छी और खाजेडीमे मैथिलीके कॉमेडी जे होइ छै ओहिके शूटिंग भऽ रहल छलै। जी जी जे पुलके एहि साइड देखैत हेबै, पुलके नीचाँमे जे एहि साइड मन्दिर यऽ, वएह मन्दिरपर शूटिंग चलै छलै मैथिली कॉमेडीके, जे कनि बढ़िआँ कॉमेडी छै। चैनलो पर अच्छा खासा फॉलोअर्स छै पूरा। एक अहाँ सब कंटिन्यू बनल रहू, अहाँ सबके देखब कि केना केना के शूटिंग सब भेलै, केहन टाइपके वीडियो छलै। जेनाकि अभी अथी आबै वला छै शिवराति, शिवराति शिवरातिए पर कॉमेडी बनि रहल छै, जाहिमे अपना खायडीके सीन छै आ ताहिमे खास कऽ के खायडीके मन्दिरमे ने गर्ल कॉलेज जे है ओहि जे मन्दिर है भोला बाबाके, वएह ठाना शूटिंग चलि रहल छलै। तऽ अहाँ सब वीडियोमे कंटिन्यू बनल रहू आ देखैत रहियौ कि केना केना के कथी कथी शूटिंग भेलै। हालाँकि शूटिंग नहि करऽ दै छलै कि कोनो क्लिप एहन कि फ्लॉप नहि भऽ जाए, वायरल नहि भऽ जाए वीडियो, ताहि लऽ कऽ तऽ पूरा वीडियो नहि जते भी शूट केने छियै अहाँ सब देखू वीडियोमे बनि कऽ। आओर अच्छा लगैए तऽ वीडियोके लाइक कऽ के शेयर जरूर करब। आओर अपना एरियाके बात छै तऽ अपना एरियामे आब मतलब शूटिंग भऽ रहल छै, यानी कि लोकेशनमे किछु तऽ बात छै तब ने मानि लिअ आबि कऽ नेपालसँ, हमरा बुझाइए नेपालके ओ टीम छलै, नेपालके टीम छलै गा, ओ शूटिंग भेलै गा। तऽ अहाँ सब देखू आ वीडियोके एन्जॉय करू। तऽ की कहै लए चाहबै चंदन जी, अपना एरियामे गाम घरमे आब फिल्म सबके शूटिंग भऽ रहल छै कॉमेडी आरके? बहुत बढ़िया बात है कि अपना एरिया में शूटिंग भऽ रहल छै। हाँ, अपना एरिया में शूटिंग भऽ रहल है, धीरे धीरे डेवलप कऽ रहल है। हाँ। भाई सबके की कहै लए चाहबै कि अपना एरिया में जे फिल्म सब शूट भऽ रहल छै, लोकेशन सब खास खास छै, बढ़िया बढ़िया लोकेशन छै, भाई सबके की कहबै कि वीडियो के शेयर करे? बहुत लाइक शेयर करियौ लाइक तब ने पता चल, हाँ, शेयर तब ने पता चलतै कि अपना आरके एरियामे एहनो लोकेशन छै जे वीडियो सब शूटिंग भऽ रहल छै आइ काल्हि। हँ। लेकिन अहाँके शरणमे बेर बेर अबै छी पूजा करऽ लए, लेकिन हमरा मनके ममोलबा लगले रहि जाइए आ कोनो आशा नहि हमरा पूरा होइए। एहि बेर एलियनि हँ आ शिवरात्रिके से समय अबैवला है, एहि बेर जरूर ने जरूर अहाँ हमरा पर ताकि दियौ, ताकि दियौ जरूर, ताकि हमरा कोनो ने कोनो बॉयफ्रेंड भेट जाय आ ओकरा संगे बढ़िआँ जकाँ हम जे है खुशी मगनमे रहियै, खुशी मगनमे जे सहबै कतेक दुख हम संसारमे, बाबा यौ बाबा की लिखलहुँ कपारमे, बाबा यौ बाबा।